मेला देखे जेबै, आइ हम मेला देखे जेबै। ने ने गई गे ने की भेलो? तैयार कर देना, हम मेला देखे जेबै। बौआ रे, हाँ पाइ छै तऽ सब दिन मेला छै, हमरा गरीब सबके लेल ना ई मेला नहीं बनायल। नहीं, हम मेला देखे जेबै, बहुते गोरा के देखलिए जाइत। लॉकडाउन तऽ जनते छै, छोटका बड़का सबके छी जान मारले। बाबू के कतौ काजे नहीं लगै छै, आ जब तक कहियो एक दू दिन लगबो करै छै तऽ उधारे रख लेने छी। पाइ जकरा रहै छै ने बौआ, सब दिन मेला छी। हम मेला देखे जेबै, सब जाए गन। सुन ना, पाइ कौड़ी जे हेतै ने तोरा हम अपने लऽ जाके घुमा देबो। नहीं, हम आइए जेबै, बहुते गोरा के देखलिए। आ हे मेला में बहुते बड़का बड़का झूला सब लागल है गन, आ फोफी कचली ई सब बहुत बिकाय है गन। बाबू ने हमर बुझै छी, मेला ठेला में बहुत रंग के चीज अबै छै, आ धिये पुता के लेल तऽ मेला होइ छै, लेकिन हमरा सबके एहन आदमी के लेल ई मेला ठेला नहीं बनायल छै। नहीं, हम जब हमरा कह बाबू कता है, बाबू के कहि ना पाइ देते। बाबू गेलै काज पर, देखिए ना अबै छै तऽ की कहै छै। जिद नहीं कर बाबू ना, हम तोरा सब चलि जेतै तब जेबै ना, हम अखन जेबै। जिद नहीं करऽ के चाही, पाइ नहीं छै तऽ कतऽ से लऽ जेबौ तोरा? जो हम अखन जा जेबै, सब जाय जाय कन, सब चलि जेतै, सब किछु लऽ लेतै, हमरा छोड़ि देत अकेले। अकेले क्या जेबी तो? पाइ रहतौ तऽ हम तोरा लऽ जेबौ, बाबू तोरा लऽ जैतु, आ तू एना जिद करबै तब ई ठीक लगै छौ? तऽ राति के जेबै ना, राति के अखन जायके है कन। ढोरबा, जिद नहीं करऽ के चाही। रे ढोरबा के? हाँ, कहाँ गेल ढोरबा? काज पर गेलखिन है, कहू ना। काज पर गेले, पैसा दे के ओकरा मन है कि नहीं है, सबसे पहले बताओ। के पाइ क्या दिन से टाइम पर टाइम दऽ रहल है, कहल कि आइ पाइ देब तऽ काल्हि पाइ देब, आ हमरा टहला रहल है, फुसला रहल है ना। कथी के पाइ बाकी है? दुकान में जे खेन है राशन पानी तकर पाइ बाकी है कि? हाँ। कथी के पाइ बाकी है? कहैत रहथिन ओहि दिन कि पाइ देबऽ के छी। हाँ तऽ फेर की कहाँ गेल अहाँके से? ओ तऽ काज जो हो गेलखिन, काज नहीं भेटै छै तै नहि तऽ पाइ दऽ देने रहै। सब दिन काजे जो है जाइ है, काजे खोजैत रहै है। एना नहीं बाजू, लॉकडाउन में तऽ जनते छियै बड़का छोटका लॉकडाउन है के लिए कि हमरा लिए लॉकडाउन है? हम बुझै छी, देखते छी अखन काज नहीं लगै छै, काज लगतियै तऽ हम अहाँके अपने पाइ दऽ देती। उ सब हम कुछो न जानी, क्या दिन से हमरा टहला रहल है, लेकिन आइ हम पाइ लइए के जायब। जब तक पाइ नहीं देबै तब तक हम अहाँके दूरा पर से जा नहीं सकै छी। सुनू ना, पाइ हेतै तऽ हम पठा देब अहाँके। ना, से सब हमरा नहीं चाही। अच्छा सामान उमान है तो सामान उमान है, गहना जेवर है गहना जेवर लाओ। गहना जेवर रहती तऽ हमर बेटा मेला देखे ला कल पे, हम लऽ नहीं जैतियै। मेला देखे ला कल पे हमरा नहीं शौक है, हम नहीं जा मेला देखे ला। किछ भऽ जाए लेकिन हम पाइ एतऽ से लइए के जायब, तभिए जायब, नहीं तऽ नहीं जा सकै छी अहाँके दूरा पर से। मंगला भाई, कथी ला खिसियाल छी? कथी ला खिसियाल छी पहले इधर? हाँ, कथी ला खिसियाल छी? 6 महीना तोरा बैठा के खियलियौ तऽ अपना दुकान में से राशन पानी नून तेल सब जोड़ के, आ पाइ दे तू की कहली जे परसू के हम पाइ दऽ देबै? एहि साल के जे लॉकडाउन छलै ताहिमे सब आदमी के कमर टूटि गेलै, बुझलहुँ कि नहि? आ ओहि स्थितिमे केहन केहन बिजनेसमैन सब जे पस्त भऽ गेल है, काम काज कतौ लगै नहीं है, बुझली कि नहि? ताहि दुआरे सरकार पैसा के बहुत दिक्कत है। से सब हम कुछो नहीं जानी, हमरा पाइ आइ चाही तऽ चाही। ओ बाबू, सब मेला गेलै जहाँ से तुझे नहीं तो हमरा बहु के बन्धा के धऽ दे, लेकिन हमरा पाइ दे। मेला देखे जाबे, मेला देखे जाबे, कथी ला मेला छै? मेला देखे जाबे, हां पाइ नहीं करी छी, मेला देखे जाबे, मेला देखे जाबे, मेला देखे जाबे। पागल भऽ गेलन तू, कथी ला मार दे? हमरा देख रे तू सब नाटक कथी शुरू कर देले। पाइ ला चुपचाप। नाटक हम कथी ला करबै सरकार? आइ बाबा रे, अखन देखै छियै घर के परिस्थिति केहन है, ई छौड़ा मेला देखे ला जे हल्ला कर रहलै हन। आ गेल बंदी होइया कि अपना बच्चा के मेला ठेला घुमेतौ, खुआबै निकबै रहबै सबके मन होइ छै। हमरा अपना शरीर से खूनो निकाले पड़ती तऽ हम निकाले ला तैयार छी, तोरा लेल सब किछु करे ला तैयार छी, लेकिन की कर, हम मजबूर छी गरीबी के लेके, हम कतऽ नहीं करिया। कथी तू काना रोड शुरू कर दे? तू पाइ हमर देबा कि नहीं देबे? सामान सब ला घर नहीं तऽ खाली कर, जो घर से निकाल देबो बाहर। लड़का हमर किलोल कर रहल है मेला देखेला। किलोल कर रही है, किलोल कर रही, किलोल कर रही। बाबू ई सब की भऽ गेलै हन? कुछो नहीं भेलै हन, की होतै? ई सब नाटक है रोज रोज के। यौ हां, हमर पाइ दियौ, देखियौ 2 महीना के दूध के पाइ भऽ गेल हन, आ पिछला महीना में अहाँ नहीं देलियै। अखन हम पेरा पेरी ताकै छलियै जे दुर्गा पूजा के दिन आबि गेलै, हमरो घर में तऽ बाल बच्चा छै, आ तब देखियौ तऽ ई 2 महीना सब पार होय लए जाइया, तब अहाँ दूध घट घट खेने जाइ छियै, आ लेकिन पाइ पहुँचलियै। धिया पुता के दुर्गा पूजा तोरे ला कि हमरो सब ला दुर्गा पूजा है? दुर्गा पूजा अहाँ ला छै त हमरा घर में नहीं बाल बच्चा छै। दुर्गा पूजा होतै? अच्छा सुनू, अहें ने कहलिए रहा ये भौजी हमरा दूध दिया, लेकिन हम सबटा पैसा जोड़ के दुर्गा पूजा में the देब। 6 महीना से हमरा सन एकरा खियली हन, हां जोड़ जोड़ के कहे कि आइ पाइ देब तब देब, आ खाय बेर में खा लेल के पाइ देत में काची निकलै। या अहाँ के पैसा नहीं देलक हन? ए केहन गरार है, एहन गरार त पूरा टोला मोहल्ला में नहीं तेहन गरार है। देखू मंगला भाई, हम गरार नहीं छी, कहने रही लेकिन पाइ नहीं भेलै त हम केना उ सब कुछ नहीं जानै छी। आइए अहाँ के त सोचबा के चाही जे दूध जे घर वाला आने या लिटलेर लिटलेर त खाइ छियै my बेटा बैठ क, लेकिन अहाँ के सोचबा के चाही पैसा हमर भेज देतियै रहा। दीदी ककरा मालूम रही कि 6-6 महीना के लॉकडाउन लगतै, एमे त बड़का छोटका सब के एके रंग के डांट टूटल छी, अखन नहीं लगै है। कनी गरीब आ देखे ने होठ पर लिपस्टिक जला गेने है, ओइ नामे के त ओइ नामे पाइ रहतै। आइ त सिंगार अपन छोड़ दे लोग, सिंगार छोड़ दे या घरवा बउआ बर्तन बासन ला कनिया ला सिंगार ला पाइ रहे, लेकिन हमरा दूध के दाम दैला नहीं पाइ य। बर्तन बासन ला त सब काम घर से निकाल देबो जे कह देलो त पाइ हमरा ला। देखो मंगला भाई, एहन बात नहीं करियो, गरीब आदमी के कम से कम जिए के सहारा दियो। ये लग है ओना ने पाइ देत, एकरा जब तक गर्दन में गोलमोछी लगा के एकरा बांध के घर न ल जेबै तब तक कोना पाइ देतै। ई की हमरा बाबू के छोड़ दिया ना, तोरा बाबू के पीछे चल निकल, सरकारी पैसा होतै त फेर हट के रहो, चल तोरा घर ल चल। ओकरा त घर ले छै लेकिन सब सब त जरी छै जी, कर्जा सबके खा खा बैठल छै। एकरा हम अपना घर ले छै जे बर्तन मजेते, हम असगरे रहै छी, एकरा हम अपना घर में खटै छी। 2-3 महीना के यार ऋण खेने रहै छै, आ ई जे छै my my करै छथि। छोड़ दिया उनका, उनका छोड़ दिया। केना हम छोड़ दिए? दूध खाय में बड़ मजा आयल। डोराजी यो डोराजी, हां के छी? अहाँ के नाम पर एगो चिट्ठी आयल है। देखियो देखियो फेर के तक कर्जा खेने तकर खा के एलै हन, ब्याज आ सुद सब जोड़ के एलै हन। कन लीजिए चिट्ठी लीजिए, सुदो होते ब्याज होते सब जोड़ के में होते। ई त अहाँ के नाम के है बे देखियो ना, हां देखियो ना, गौर से पढ़ू। उठे रहते पैसा मर्द के नाम पर आबे ना लोन दे, आब मौगी के नाम पर लोन दे है। 10 टाका खेले धसने है आ तब एलन डाक पी ल सब घरे ना सब। ये आय ई त बहुत बड़ खुशखबरी छै। खुशखबरी? खुशखबरी कथि के रहतौ? त खुशखबरी पैसा देना के केकरो हेबे करै छै खुशखबरी। के खुशखबरी? ई मलेरिया विभाग में जे हम फॉर्म भरने रहिए नौकरी ला, हां से हमर ज्वाइनिंग लेटर आबि गेल छी। ज्वाइनिंग लेटर यानी अहाँ के नौकरी हुआ वाला है? माता रानी के दुआ से अब हम। हे माता रानी, ये हे जगत जननी हाथ में जगदम्बा, बटन कहां से ले गेलै? हे दुर्गा मैया, तू जे हमर पुकार सुन लेला। आइए आय देखियौ ए 10 द्वार खुलल छै। माता रानी के हम घर में कलशा बैठने छी, हम रोज जे है फूल पान हमरा जुड़ै छी ओ लेके हम पूजा करै छी, हुनकर हुनकर पाठ करै छियै। आ कहियो मिलै छी तऽ खाइ छी, न तऽ अहुना रहि जाइ छी। अने कहावत में नहीं है, अनहरा के जे जाय कोर्ट दिखाबे तो भ जाय वकील, त सेहे बात है। जाओ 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 मिल जाए। अहाँ के केते यहाँ बाजू ये 2 महीना दूध खेलिए से ने अहाँ के पता य? है त दूध का कहिया ना ये भरा 2 महीना। हाँ। 2 महीना के केते पाई भेल? हम पाई पूछै छी अहाँ से, महीना के नहीं पूछै छी। केते भेलै? हां आइ जोड़ चीज का हां 125 भेल। बुझियौ त 125 रुपया ला हमरा अंगना के माटि खाने छलै ई मौगिया। 125 रुपया की महीना लागा दियौ, जहिना हमर पेमेंट अबै छै तहिना अहाँ के 250 रुपया देब, दुगना क के देब। 125 रुपया के हम 250 रुपया देब। अहाँ जा सकै छी अब, जाउ। सुनू ने एगो बात, अहाँ के जे मलेरिया विभाग में नौकरी भ गेल हन? हां भेलै की त कनी हमरो ला अहाँ जे छै से जोगार हां छोड़ के बात करू ना। हां घर भाई सुन ना के त तोरा बहू के नौकरी भ गेलो बुझली, त हमरा दुकान में तू अइहा खाय ला, ई ने भूल जा हमर दुकान के, हम तोरा उधारी पुधारी देबो। जो पाई एतै ना त तू ल जइहा, जो यहाँ से। हाँ सुनू ने, अहाँ के दूध खाय के जब मन हैत हमरा एक बेर फोन करब, अहाँ नहीं कष्ट उठायब, हम खुद लऽ कऽ अहाँके घर आबि जायब। आ 125 जे छै ओ हमरा नहीं देब, हमरा बहिन छी। हाँ अखन तऽ अहाँके सहोदर बहिन भऽ गेलियै दीदी, आ कनि देर पहिने अहाँके दुश्मन छलियै। 125 रुपया जे बाकी छलैए हमर झोटा पकड़के अहाँ घिसियाके लऽ जाइ छलियै हमरा बच्चाके छोड़ाके। हाँ समय पलटै देर नहि लगै छै, समय बिगड़ल रहै तऽ अहाँ हमर झोटा पकड़ लेलियै। आइ समय हमर चलि एलैए, पलट गेली हमर समय, तऽ अहाँ 125 रुपया छोड़ू पर लागल छी। ऐसे पता लागलै पाइए ने चाही दीदी, अहाँके पाइ भेट जायत, ज्यादा मेहरबानी करैके कोइ जरूरी नहि छै। हमरा पर माता रानीके मेहरबानी बनल रहतै तऽ हमर केओ किछु नहि कऽ सकै छै। जाउ पैसा लऽ जायब। बुझलियै? ऐसे पता लगलै कि रुपया जखने रहै छै लोग के पास तखने वैल्यू होइ है, नहीं तो गरीब आदमी के कोनो वैल्यू नहीं। ना आदमी के अपन दिल ना साफ रखे के चाही। आ देखियौ दसो द्वारा छी तो ई बहुत बड़ चमत्कार, बहुत बड़ा चमत्कार छै। हे मैया दुर्गा, हम तोरा प्रणाम कर रहल छियै कि एहि दिन में तू जे हमरा घर में लक्ष्मी भेजला हन। हाँ ले श्रोता बंधु, कितना बड़ मुसीबत हमरा सबके जिंदगी में हमरा परिवार पे छलैया। माता रानी पे विश्वास के लिए, हुनकर सही दिल से पूजा के लिए तो आइ हमर दिन लौट गेल छै। अहिना अहूँ सब माता रानी पे विश्वास करू, हुनकर दिल से पूजा करियौ, विश्वास करियौ, अहूँ सबके सब मनोकामना पूर्ण हैत। वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तो बड़ नीक लगलो हमरा रे। त सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक क दीही आ दोसर के आदमी पर शेयर क दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब क दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फरदही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया ने बतेला रे बहना पटा, पहिले कहाँ को पुछलही।